प्यार हा की पिपरा के भूत रानी हो उतारत नहीं खे हो तोहर प्यार हा की पिपरा के भूत रानी हो उतारत नहीं खे। डार्लिंग। हाँ डार्लिंग। अरे हमसे शादी करके आपको कैसा लग रहा है? मैं आय? बहुत अच्छा फील कर रहा है। कर रहा है ना? हाँ हाँ, मैं अच्छा वैसे तो मैं एक चोली में बेटा के घर देखी मैं गया था। अच्छा। है ना? हाँ। आज जो है मैं ही आपसे ब्याह कर लिया, काहे कि बेटा के जब करवाता हाँ। तो वो संभाल नहीं पाता है आपको। हाँ। काहे कि उसको कौन तरह के लूल ढंग नहीं है, है ना? ओहो। ठीक से बोलना नहीं आता है, ठीक से खाना नहीं आता है, ठीक से कपड़ा नहीं पहनना आता है, है अच्छा, ना? मतलब सेंसलेस है वो क्या? न मत दे में लगने रहता है। ओ my God, इतना श्री राम। सुंदर लड़की को कैसे वो संभालता है? इसीलिए हम संभालने के लिए अपना जिम्मेदारी ले लिए ऊपर। अच्छा है किया, ना? अच्छा किया। जब वैसा अल्टर टाइप का बेटा था तो उसके साथ मेरा ब्याह नहीं किया तो अच्छा न किया। और ऐसे आप भी मुझे बहुत पसंद हो। है ना? हाँ हाँ। इसीलिए मैं भी आपको पसंद करती हूँ। बूझी कि नहीं बूझी? मैं भी आपको पसंद करता है। चलिए चलिए। कितना दूर ले जाएगा मुझे? अरे यार बगले में गांव है। हम्म, आय? लेकिन कहिए आपका क्या फरमाइश है वहाँ पर, उसको मैं पूरा करूँगी ना। कैसा बेड चाहिए सोने के लिए, कैसा कुर्सी चाहिए, कैसा खाना चाहिए? देखो खाना तो हमको वैरायटी वैरायटी का चाहिए। आज मैं ये सब्जी खाऊंगी तो कल दूसरा सब्जी खाऊंगी। हाँ। एक सब्जी मुझे रोज नहीं चाहिए। और मॉर्निंग में मुझे बेड पे ही चाय चाहिए। ओहो। चाय चाहिए और रोस्टेड ब्रेड चाहिए। सब कुछ हो जाएगा, सब हाँ। कुछ हो जाएगा। फिलहाल तक नहीं हमको सिकमी के मकान है। हाँ, हाँ। बुझा कि नहीं? टाट का जो है दीवार है आ ऊपर एल्बेस्टर रखा हुआ है। कोई बात नहीं, मैं एडजस्ट कर लेगा। है ना? हाँ हाँ, मैं कर लेगा। अरे संभार गोरिया गे, संभार गोरिया गे, संभार गोरिया गे, तोहर उड़लऊ ओढ़निया गे, संभार गोरिया, तोहर उड़लऊ ओढ़निया गे, संभार गोरिया। सच में? अरे हमको तो मन करता है कि बम्बई चले जाते दो आदमी, आप वहाँ हीरोइन के रोल, हम हीरो के रोल करते। हाँ, अब कुछ नहीं तो अपना फिल्म बनाते, बैगन खेती में आलूआ चोरी। ये फिल्म का टाइटल रहता है। कैसा कैसा फिल्म का टाइटल आप चुन लिए? अरे अखनी के दौर में जो चल रहा है हाँ। उसी हिसाब से टाइटल रखते ना फिल्म का। अच्छा अच्छा, देखा जाएगा तो देखा आप जाएगा। कहते हैं बैगन खेत में आलूआ चोरी। काम काज करे ने हम सकै नहीं छियै, ताहि दुआरे कहलियै बुढ़वा के से लड़की देखे जाओ, अपना बेटा के ओहि लगने बियाह शादी कऽ देबै। हमर पुतहु बाप को बोले लगे। अरे बौआ, हाँ। बाप कतऽ गेलु तोहर? गेलु तोहर लड़की देखे ला, ई घर देखी ने। आगे हमरा बियाह हेतै। अरे बाबू तोहर बियाह होतौ। हमरा बाप के कना तेल लगा के जाते जाय तो कना हमरा जाते। अरे बेटा तोरा तेल लगा के खूब नीक से मालिश करतौ तोहर घर वाली, आ हमरा मोर पुतहु खूब के जततै हमरा। ना रे बेटा, हम खूब के नाची अपन बेटा के बियाह में। रे बाबू अभी तो तोहर बाबू लड़की देख के। रे बेटा रे, कोनो ओन दे दस अकेला बना ली छी तू आ। कते बढ़िया से के बढ़िया गे। अरे ये फरक, ई तो छौरी वाला फरक चाहे। ये छौरी लड़की के वाला मालूम न फरक। चलती तो वो बियाह शादी टूट जाती। आ धोछिया सब के ओनाहिते हमरा देख के जरित रहै हन हमरा से, बुझली बेटा रे। ओ दारा कुछ बेटा रे, एहन ज्यादा सा नहीं बनो, निक जी का कपड़ा लत्ता पहनबी ना तो कोनो छोरी तरह पर फिदा भ जतौ हमर बाबू। नुआ पहन में गए। अरे बेटा रे, नुआ ना जींस पैंट पहन ना, तू छाड़ा छी ना। जींस पैंट। अरे बेटा। हाँ, ठीक है, पहन लेबे। आ जा पहन। अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तुमको से घर जाना है। अरे साल में 2 बच्चा आपको जन्माना है, तुमको से घर जाना है। यही घर हुआ डार्लिंग आपका? हाँ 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 डार्लिंग, यही मेरा घर है। ई कौन लड़की है यार? ई कौन लड़की है? आ तो हमरा बेटा ला लड़की देख गेल छलियै ना? आय तू कौन छोरी है? अरे छौरी नहीं है। तो कथी है? अभी तोहर सौतीन भेलो। हाँ। हमर सौतीन? मैं इसकी हाँ। सेकंड बीबी हूँ हाय, भाई। ये हमर सौतीन केना होतै? आय। ये बियाह क के लेलियै ने एकरा। गई my, गई my. गेल छलै हमरा बेटा ला लड़की देखे लागे, अपने बियाह क के चले रे बचल खसो टुलकी वाला के क्या भ गेली? ए! बोल देखे लगे उधारी कर लागे। लड़की देखे देखे खातिर गेल छलियै, आय? लेकिन ई बकलोलहा जे है, एते सुनर लड़की के सम्हारि पैतै? आय? ना तू बोल ना सम्हारि पैती छौरी के। हाँ। बुझली? नहीं बोलती सम्हारि। इंद्रासन के परी छौरी ओही से। अरे ई हमरा पसंद कऽ लेलकै, हमहूँ एकरा पसंद हाँ, कऽ हाँ, लेलियै। हाँ, हाँ। गे गे अच्छा के तू केहन छी गे जो बुढ़ा छै गे। अरे बुढ़ा है तो क्या, जवानों से कम है। के तोरा धोछ लागल होगा सोगी नहीं था। अरे हमर जिंदगी ना हमर बहू एले, बहू एले, हमर बहू एले। रे तोर बाऊ नहीं छौरा। अरे एकर ने होतौ। हमर बहू है। गई मां के ई छड़ा दारू पसंद नहीं गेल छड़ा रे तोर बाऊ नहीं था तोर बाप दोसर बियाह कर के तोर लड़की मत आयु कहाँ तू ना। हाँ हाँ, गोर लाग बेटा, गोर लाग, गोर लाग, हाँ। गोर लाग। नहीं तो तोरा क्या करूं? अरे हट कर, हट कर, छक्का पकड़ के उठा देंगे। अरे बाबा, हाँ खुश रह, खुश रह। तू पागल आ गेल दोसर नहीं गेल साहब। ए तू भी गोर लाग। दुनू तो सनक लिया तू पागल भ गेल। नहीं। ए लड़े से होतो कि धाय से थारी सजा के बेचारी के आरती उतार जल्दी, आरती उतार। झरका दे। मैं तेरे घर में लक्ष्मी बन के आई हूँ तो मेरा आरती से स्वागत करो, जाओ। My God की कहल की सब गए की कहल की बुढ़वा गए बोर नहीं गेले बियाह शादी करे लागे तू सब एना नहीं सुनबी। पंच बाबू ला जाय छै उहे फैसला करते पंच बाबू। अच्छा मुने तोरा सब किया। अरे पंच बाबू के बजाय तंच बाबू के बजा, हमरा कौन चीज के फर्क पड़े वाला नहीं है डार्लिंग। सही बात है। हाँ अरे हम तो शादी करके आए, भाग के थोड़ी आज पंच बाबू भगा देगा। उसको भी मैं देख लूंगी। हो मेरी मैना, हो मेरी नैना, हो मेरी नैना, हो मेरी मैना, हो मेरी मैना, हो मेरी मैना की दिल बेरा ढोले की पिंजरे में पोपट बोले, कि पिंजरे में पोपट बोले। हो आजा दिल मेरा, आजा दिल मेरा बोले हौले हौले कि पिंजरे में पोपट बोले, कि पिंजरे में पोपट बोले। डार्लिंग हैं? एक बात तो है, लेकिन आप मुझे बहुत यार बहू हमला या किया। हाय हाय अरे हाय अरे ये क्या कर रहा है, क्या कर रहा है ये लड़का? मारबो सरो डंडा मुंह फुला ए मुंह कान है बे नहीं हुआ। अब ऐसे का समय परी के परी हमर बहू गए। नहीं हमर ये बहू तेरे भेलै। शकल सूरत कैसा भाग यहाँ से। ई मैं भेलो गोर गोर लग ना के। खुश रह, खुश रह। समझदार बेटा है लेकिन डार्लिंग आपका तोरा समझदार। किस्मत में बहु नहीं लिखल हव का। नहीं गए। तोरा तो पैंट पेरे के लुइरे नहीं हो, मुंह कान साफ करे के लुइरे नहीं है। बैंक के पेरे के सरबा हो गई छा, गैर नहीं धोई छा, कहियो दतमन नहीं करे छा मुंह में। आ देख चार चोट लगन छा मुंह में का। ई समर तो तोरा बुते संभालते ना घर में घुसबै। तें दुआरे हम बूढ़ पुरान छी आ लड़की जा महिला के संभाले के जे है पूरा अनुभव हमरा है पास में। हाँ, लेकिन हाँ, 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 डार्लिंग। की डार्लिंग? चलो ना आप मुझे सुला दो ना, मुझे पैर दर्द कर रही है। अरे सुनो। हाँ। कह रहे थे चलो ना हम प्यार दबा देते हैं बढ़िया जगह। पैर दबा देना, सिर दबा देना और जल्दी से मुझे कुछ खाने के लिए दे देना, मेरे को बहुत भूख लगी। मजा कर दे थजिया रो सीधे हम। क्या बोल रहा है, कहाँ से अल्टर बल्टर बेटा कर लिया? दिमाग नहीं आपको कहे नहीं थे। अरे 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 मैं खींच हाय, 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 हाय। कहे नहीं थे। यही मेरा पगला दिमाग बेटा नहीं है। क्या? पगला बेटा है मेरा। छू दिया मेरा हाथ को। हाथ धो लीजिएगा साबुन से। अरे आए। चलू। हाथ तो हमर घर वाला के की कर के ये बुढ़ा बुढ़ा आय थोड़ी तने बियाह शादी करल के कह दू आई आय। ढोरबा काका आय, की क्या सुन रहल छी, की सुन रहल छियै? आ ई की है, की है? ई आइ हमर हो तोहर नवकी हमर घर वाली भेलै, मिठाई तोरा मिलतौ। नहीं नहीं, बुढ़ारी में तोरा घिढारी करना जरूरी छला हैं? किया? तोहर बेटा जवाना हो कहाँ दुन तू गेल छला बेटा पर लड़की देखेला तू ही बियाह क के आबि गेल ह? अरे हम त बेटा के लड़की देखेला गेल छलियै, लेकिन लड़की हमरे पसंद क लेलकै। है ना? हाँ, ओ नहीं बुढ़ारी में तोरा लड़की पसंद कर। अरे ये बुढ़ारी है चाहे जवानी है, मेरा को पसंद है तो तेरा को क्या जाता अरे है रे चुप, चुप ये। सरपंच? हाँ। तेरा को क्या जाता है रे सरपंच? अरे चुपिए ना। क्या चुपेगा? अरे हमारे मिथिला में ऐसा सब नहीं होता है, ठीक है ना? अरे मेरे को पता है रे, मैंने प्यार किया है तो डरना क्या रे सरपंच? अरे बियाह हो जा खो दीती है तो बेटा संभाल ठीक है। देखो ढोरबा काका, बकलोल छड़ा। ढोरबा काका देखो समाज में जैसे ऐसे जैसे बुरा असर पड़ते तै द्वारे जैसे ओकरा लऽ के जा पहुंचा जाओ जतक हेतै। कोनो असर नहीं पड़तै। जा, हम लऽ के। अरे, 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 जा, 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 जा। तेरा बेटा बहुत खराब है। पूरा सीधे हाँ। अरे तू से नहीं रे छबा, हाँ? वना नहीं मानबह, खोलिए, खोलिए। वना नहीं मानबह तो पूरा पंचायत बैठता, तब जे तोरा ओकर जे जुर्माना भरऽ पड़तऽ। की बुझै छऽ तू? पंच बाबू कहियो ना कुछो कहियो ना। बातचीत ये छोरी भऽ रात गेल तक है। घर में नहीं रहबे, भाग ई जेबै। बेचारी बियाह हमरा एहि दुआरे केलखिन हमरा से हाँ, हाँ। कि हमरा तऽ कुछ दिन के जिंदगी है का, 10-5 वर्ष के बाद मरि जेबै तऽ सफर पाटी एकरे लिख देबै नाव से। हाँ, आ और जे जकरा जन्मे न छ तकरा, आँय? आइ हो ई जे तोहर घर वाले ओकरा की, ओकरा की, की हेतै? तऽ इहो तऽ पुराने भऽ गेलै ना। तऽ आँय? जे कुछो नहि, हम फोन करै छियै दरोगा के, बुझलह? हैं आ तुरंत जे है से हम पकड़ाबै छी रुका जा जा ई जा जा बोलाडर वाली है या हम सुखैली वाली अरे चुपू ना हम हाँ। मनुकवा ई की तू कर रहल छा की कर रहल छै थाना इन्फॉर्मेशन कर रहल छी हैं बूढ़ में तू जेहन किरदानी कर रहल छ त धिया पुता की करतै धिया पुता की करतै थाना में इन्फॉर्म नहीं कर हैं? एक बेर हमरा पुलिस वाला मारने रहे का हां त तैयो बिसरि गेल तत हैंडल मारलक तत हैंडल मारलक जे 2 सप्ताह तक कुत्था हम हैकते रहि गेली। भने मारम, भने मारम। त जब तोरा ई कुत्था याद ह त तब केला एहन कांड क लेल किया केला? नहीं बुझल ई लड़की हमरा पसंद करे है का। हाँ हाँ। आ बेटा नहीं ना ओकरा आउ कम समाज से के कम- बकलोल है हमर बेटा। सरपंच जी हमर बोले। मैं देखियो। रे सरवाया कर के तोर बियाह नहीं छौ हैं? देखि त छी छौरा करने छी मौसी वाला भेषवा छोरी वाला। खौरी वाला नहीं, खौरा वाला के। देखी बे। तोहर जिंदगी में त कोई बियाह है नहीं तो लोधा काका तोरा कहै छियै ओकरा वापस कऽ दह, नहीं तऽ जे है से थाना में तोरा हम इन्फॉर्मेशन कऽ दै छियै, थाना थाना फौजदारी सब भऽ जेतऽ। अरे अभी नहीं देता है। हाँ, मैं नहीं आय, जाएगी। कैसे नहीं जाएगी? कहाँ कैसे जाएगा नहीं रे? इस सरपंच बूढ़े पे मैंने कैसे बियाह रहेगी? करके आया रे, मैं बियाह करके आय, तो मैं हमको कहाँ रेटे जाएगा मत रे? बोलो, रेटे मत बोलो, नहीं तो एक एक झापर में मुंह लाल कर अरे देंगे। तेरे को भी मारेगा रे मैं। हैं? चल। सरपंच है यह बेर जीता है ई तो चुनाव मैं में। क्या करेगा रे? मेरे साहब को क्या लगा है करने के लिए आया है सरपंच बारे? कहलियो नहीं नहीं जेतौ ई। नहीं जेतै? ठीक छै, ठीक छै, हम फोन कऽ दै छी। नहीं जेतै तऽ हम लऽ जाइ जा जा छियै। जा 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 ए हे बौआ, कक्का लगबो, कक्का लगबो आ जल्दी कक्का- कह, जेतै जल्दी कह, भगा जाओ ओकरा। हाँ। कहे की हाँ। जे तुम चली जाओ बुझा। क्यों? मैं तो तुमसे प्यार किया, शादी किया, तो फिर मैं कहाँ जाऊँ मैं? रे उसी समझ के तो किया तुमसे प्यार, अब ब्याह कर लिया, लव मैरिज। हाँ। लेकिन हमको जो है बहू नहीं रहने दे रहा है, देखते सरपंच को बुला के ले तो आया। तुम एक काम करो, तू आ जाएगा, मेरे घर पे ही रहेगा। आय? मेरे घर पे ही रहेगा, चलो हम दोनों जाते हैं। आप ही के घर पर? हाँ। तो ठीक है, ठीक है, चलिए चलिए, हम वहाँ जाएंगे। हाँ तो चलो। हाँ, मैं इस घर को त्यागती हूँ, हमको नहीं चाहिए ये घर, हम त्यागती हूँ। हाय, चल, हाय, हम की चल, बात चल, कर? सरपंच की बात ले कर? लिया है। आय? फिर तुम बात के पलट रहल छ फिर हैं? हैं? चलो हम पहुंचा देते हैं, चलो। अरे चलो। तू कहाँ लेके जा रहा है? कहाँ मेरे? लेके जा रहे हैं? अरे कहाँ लेके जा रहे हैं? हाथ छोड़ रहे। अरे डार्लिंग, हाँ, डार्लिंग। अरे जींस वाली मैडम। अब ले, अब की लेबी? अब तो चल गेलो, की लेबी अब? आय? चल गेलो। चल गेले। हाँ। बुझिए, come on here cutting salon. ई चलि गेलै, हम की, हम की, हम की, आब हम की। बुझा शर्मा ए शर्मा रे, उताहुल छ, उताहुल छ। भने बहु करे बहु लग। तोरा सन के न बनतो, तोरा सन के न बनतो, तू क्या करे न बनतो? कथी पटक रे, कथी पटक? तोरा बने गेलो जे राति दिन फुंजी केन होते, फुंजी केन होता है जे छतो हन। देख देख। देखी जी जे रख। फिर शर्मा हाथ चले ना, तुम होगी नहीं था पार हाथ चले ना। हाथ चल रहा है क्या? थोतना तोरो थोतना हम ले करे ना बिया चलबा कहीं के। बुझियो दर्शक बंधु, बुझियो रे, गेल छलै बेटे के हम घर देखी करऽ ले, लड़की देखऽ ले, लेकिन लड़की हमरे पसंद कऽ लेलकै, हमरे से बियाह कऽ लेलकै, किएकि बेटा हमर अलबठा छलै का, ओकरा सम्हारि नहि पैतै। आइ आ हम जाए दिन जिंदी जिंदा रहितियै ताहि दिन ओकरा सम्हारितियै, बढ़िआँ जकाँ रखतियै रानि मारि कऽ। से देखियौ छुट्टामे छुट्टा करा देलकै। आइ आ बेचारी जहाँ से आयल छलै तहाँ चलि गेलै का। एना होइके चाही, लेकिन गलती हमरे में छलै। यो कोनो चीज जे है समय पर नीक लगै है, बुढ़ारी में चाहबै जे घिबढारी करी तऽ ई शोभनीय गप नहि भेल, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हम केली ओ गलती अपने सब नहि करब जे बुढ़ारीमे एहि तरहके कदम उठायब। रे बूढ़ भेलहुँ तऽ राम राम जपू ताकि नीक जगह भेटत स्वर्गमे। आइ आ एहन जे घटिया काम करबै तऽ कतऽसँ मिलत? लोक दुर्छी रुचि नहि करत तऽ एहन काज भूलो के नहि करब, अपने सब भूलो के नहि करब।